जय मिथिला। हम छी सरोज झा आओर अहाँ सब लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। अहाँ सबके बता दी जे बीजेपी के दिग्गज नेता जे मंत्री रहि चुकल छथि, सांसद रहि चुकल छथि, विधायक रहि चुकल छथि आ स्पेशली अहाँ सबके बता दी जे 2014 से 18 के बीचमे मधुबनीके जे सांसद छलथि हेँ आ माननीय श्री हुकुमदेव नारायण यादव जी, जिनका उत्कृष्ट सांसदके से पुरस्कार दऽ कऽ सम्मानित कयल गेल। तऽ अखन हमरा साथ छथि माननीय श्री हुकुमदेव नारायण जी आओर एक परिचर्चा विकासके तरफ आ होबाक चाही आओर जखन एते दिग्गज नेता अगर साथ रहता तऽ जरूर विकासक बात कयल जाय। सबसँ तऽ पहिले मिथिला तक न्यूजमे स्वागत अछि। धन्यवाद अहाँके, धन्यवाद। प्रशंसनीय काज करै छी, खास कऽ जे मिथिलाञ्चल क्षेत्रमे किछु महिला आ नौजवान लड़की सब काफी कुछ प्रयास केलनि हँ, से बड़ प्रशंसनीय। अच्छा सर, 2014 से 18 के बीचमे अपनेके सांसद, जाहिमे अहाँके उत्कृष्ट सांसदके रूपमे पुरस्कृत कऽ कऽ सम्मानित कयल गेल, तऽ कोनो एहन एहि कालमे जैं जरूर किछु विकास केलिए, नीक काज केलिए, तैँ उत्कृष्ट सांसदके रूपमे देल गेल, तऽ एहन कोनो विकास जे अहाँके ओहि विकास करऽमे जे बहुत खुशी भेटल हैत आ कोनो एहन विकास जे अहाँके ओ नहि भऽ पेलै अहाँ कार्यकालमे, जकर अहाँके दुःख होइत सबसँ हैत? पहिले हम एहि मिथिलाञ्चलके आ मधुबनीके सब लोकके कहबै, हम पहिला बेर एहि मधुबनीसँ 1977मे M L A M P बनल रही। इमरजेंसीमे मीसामे बन्दी रही आ जेलेके सेलमे बन्द रही, तऽ ओतहिसँ नॉमिनेशन कयली। हमर साथी सब जे जमानतके जे पैसा होइ से चन्दा कऽ कऽ जमा केलखिन आ ओतहिसँ हम नॉमिनेशन केलियै, एलियै, चुनाव लड़ल। तऽ जानना चाही कि हम आज़ादीके बाद मधुबनी आ बिहार कोन जगह पर रहै आ आज़ादीके बाद जे बिहारके काया पलट हुअ लगलै से कहाँ से हुअ लगलै, एकरा देखना चाही। दोसर, एहिठाम जे किछु लोक छथि से अखनो हुनका जे जातिके भूत सवार छै, अहूँ अपना टीवीके मार्फत से लोकके जानकारी दियौ, हमहूँ दऽ रहल छी। एहि बिहारमे लगभग मोटा मोटी सब जातिके मुख्यमंत्री बनलै, राज केलकै। ई पता लगै कि ककर दृष्टि ठीक रहै आ दिशा ठीक रहै। जब दृष्टि बनतै तब दिशा बनतै, आ जब तक दृष्टि नहि बनतै आ दिशा नहि निर्धारित होतै तब तक की बनतै? तऽ से एहिपर लोकके चिन्तन करना चाही। आइके युवा वर्गके, आइयो युवा वर्गमे किछु लोक छै से ओ जाइते जातिके बात रटैत रहै छथि फेसबुक पर, एहिपर फल्लाँ राज फल्लाँ राज फल्लाँ राज, तऽ हुनका जातिके नाम पर पसन्द पड़ै छै। तऽ से ओहिसे लोकके मुक्त हुअ पड़तै। डॉक्टर लोहिया कहलखिन, राह को देखो राही को मत देखो। देखियौ अखन जे हमसब मधुबनीमे छी, भारत नेपाल सीमा पर छी ने, चीन है ने, आ चीन के साथ भारत के तनाव है। अखनियो चुनाव भेलैए, ताहि चुनावमे आइयो अखबारमे निकललैए जे भारत के हित आ चीन के हित, एक पार्टी है नेपाली कांग्रेस वाला जे भारतीय तरफ झुकाव है, आ जे वामपंथी है मार्क्सिस्ट है से चीन के तरफ झुकाव वाला है। मान लो अब राज बनतै नेपाल में मार्क्सिस्ट वाला के, तो चीन के तरफ झुकते, आ चीन के तरफ झुकते तो चीन भारत, भारत चीन के तनाव है, सबसे बड़का तनाव है चीन के साथ। तो ये सब बात पर भी युवा वर्ग के विस्तार से चिंतन करना चाहिए। हम जे खाली इतने में घूमैत रहै छी से नहीं, ओहो चिंतन करना चाही। तो देखियौ 77 में जे हम एतऽ एम पी भेल रहियै, तऽ देखियौ 9/7/77 आ मुख्य प्रधानमंत्री रहथिन मोरारजी भाई देसाई ताहि समय, तऽ 9/7/77 के चिट्ठी है, कराती सीमांचल की करुण कहानी। तहिया हम एहि सीमांचल के जे भौगोलिक राजनीतिक सामाजिक जे स्थिति रहै विकास के से पूरा लिखने छियै। आ देखियौ ओकर टाइपो है से ओही समय के टाइप है जे ठीक से पढ़ल नहि चाही, ओ टाइप वाला रहै जे थोथरा जाय, अखुनका छै नहि, लेकिन हम रखने छियै रिकॉर्ड में। तो ओहि समय में हम लिखने रहियै कि यह इलाका भारत नेपाल सीमा का क्षेत्र है, नेपाल का सीधा संबंध सड़क के द्वारा चीन से जुड़ जाने के कारण सामरिक दृष्टि से भी इस क्षेत्र का महत्व बढ़ गया है। तो 1977 में जे हम भारत सरकार के चिट्ठी लिखल ही रहे, अगर ओहि समय से एहि क्षेत्र पर जे भारत सरकार हो या बिहार सरकार हो अगर जोर दितै एहि दृष्टिकोण से, तो आइ जे भारत के नेपाल वाला से परिस्थिति है वो परिस्थिति नहीं पैदा भऽ सकै छलैया। ओहि समय में ई चिट्ठी लंबा रहे, 6 पेज के है, बहुत डिटेल्स में हम लिखने रहिए कि इस सीमा क्षेत्र के लिए एक विशेष आयोग का गठन किया जाए जो यहाँ की समस्याओं का अध्ययन करे और इसके निराकरण का उपाय सुझावे। मेरा तो सुझाव होगा कि सीमा क्षेत्र के लिए एक अलग मंत्रालय केंद्र में बनाया जाए। तो ओहि समय में 77 में हम एगो एम पी रही, लेकिन हम जे लिखलियै से आइयो भारत सरकार के सामने वही समस्या है जे 77 में हम इंगित केने रहियै। अगर 77 से केंद्र सरकार अगर ओहि समस्याके नेने रहितै तऽ आइ जे समस्या है से नहि रहितै, ओकर निराकरण भऽ गेल रहितै। एकरे कहै है दूरदृष्टि, एकरे कहै है राष्ट्रीयता आ राष्ट्रके प्रति समर्पण। अहाँ जे सत्ता ले लिअ से सत्ता से अहाँ की करऽ चाहै छी? सत्ता से राष्ट्र शक्तिशाली बनबऽ चाहै छी, समाजके शक्तिशाली बनबऽ चाहै छी, कोइ सत्ता से अहाँ अपनेके व्यक्तित्व बढ़बऽ चाहै छी, अपना परिवारके आ अपना कुटुम्ब रिश्तेदारके अपन जे अंधभक्त सब यऽ तकरा सबके बनबऽ चाहै छी। एहिठाम आकऽ आइ युवा वर्गके सोचऽके काम छै, व्यापकतामे, व्यापक मस्तिष्कके साथ। आ नेपालके चर्चा केलियै तऽ बिहार सरकार तरफसँ सुरक्षा नहि छै, आ जबकि नेपाल सरकार जे छै से पूर्ण सुरक्षा रहै छै। हुनकर सबके कम्प्लेन रहै जे हमर सबके गाड़ी जाइ छै, हमर सबके वाहन जाइ छै तऽ एतेक ओकर चेक होइ छै, लेकिन ओतहिसँ अगर एम्हर आबै छै तऽ कोनो चेक नहि होइ छै। तऽ की लागैए एतेक जे भ्रष्टाचार छै, मानि लिअ शराब तस्करी सब जे पकड़ाइ छै, तऽ नहि लागै छै जे बिहार सरकार कतहु ने कतहु ओहि तरहसँ प्रशासनिक सुरक्षा नहि देने छथिन? देखियौ, ओहि समयमे जे हइ से हम मांग कयने रहियै कि अपराध, तस्करी और काला धन पर कामों को रोकने के लिए विशेष सीमा सुरक्षा पुलिस की चौकी बनाई जाए और घुड़सवार पुलिस की गश्ती की व्यवस्था की जाए। तऽ चौधरी चरण सिंह जी 77 में जे पुरान लोक छथि ओहि समय के, ते देखै छथिन हमरा कहे पर घुड़सवार पुलिस के सीमा पर, नेपाल सीमा पर व्यवस्था केलखिन। आ जे हम कहलियै जे सीमा सुरक्षा पुलिस के SSB, सीमा सुरक्षा बल, एकर ई जब अटल जी के सरकार भेलैए तऽ लालकृष्ण आडवाणी जी एहि सीमा पर SSB के अपॉइंट केलखिन हँ 2002-3 में ई भेलैए। अगर जहिया हम लिखलियै ताहि समयमे तऽ सीमा सुरक्षा बल आ ई सब जे रहै ताहि समयमे हम उठेलियै दूरदृष्टि एगो MP के नाते। लेकिन ई पत्र के कॉपी जे छै से पत्र के कॉपी हम प्रधानमंत्री के लिखने रहियै, लेकिन ई पत्र के कॉपी जे है से देखियौ, गृह मंत्री भारत सरकार, थल सेना अध्यक्ष भारत सरकार, मुख्यमंत्री बिहार सरकार, अध्यक्ष जनता पार्टी। हमरा सबके जे अध्यक्ष रहथिन जनता पार्टी तिनको ई कॉपी हम भेजने रहियनि आ रिकॉर्ड में है, रिकॉर्ड में है। हम ई सब आब जे है से भारत सरकार के भेजलियै यऽ, हाँ, कि हम ओहि समय में उठेने रही, एकरा फेर से देखल जाय, पर अगर उचित हो तऽ सोचल जाय, सरकार कार्रवाई कऽ रहलै यऽ। तऽ हम उठेली जे अहाँके बात जे राज कथी ला, राज से राष्ट्र के बनबऽ लेल, राष्ट्र के शक्तिशाली बनबऽ लेल, समाज के शक्तिशाली बनबऽ के लेल। आ विकास के बात कयल जाय तऽ जतेक हम सड़क के जे छै से जनता के बहुत समस्या छै, आ जतऽ भी हम देखै छियै जनता जे छै से सड़क समस्या लऽ कऽ बहुत ज्यादा परेशान रहै छथिन। आ अगर हम बिहारमे सड़क के बात कयल जाय तऽ जते NH छै, जे सेंट्रल गवर्नमेंट के द्वारा बनायल छै, अगर हम अपन बिहार सरकार के बात करी तऽ बिहार सरकारक जे रोड छै अहाँके ओ कतहु अहाँके नीक रोड नहि छै। तऽ की मतलब आब बिहार सरकार जे छथिन से चूँकि NDA के छलखिन हेँ, अखन हटलखिन हेँ, ताहिमे जनताके जे समस्या छै से केना की देख रहल छी? देखियौ, डिब्बा केहनो निमन रहौ आ इंजन जे झरझरिया रहतै तऽ डिब्बा से गाड़ीके स्पीड बनि जेतै? डब्बा नहि ने गाड़ीके स्पीड बढ़ेतै, गाड़ीके स्पीड बढ़ेतै इंजन। तऽ उत्तर प्रदेशमे जोगी जी है मुख्यमंत्री, तऽ इंजन ओतऽ दुरुस्त है तऽ सब डिब्बा दुरुस्त है, सबके गति बढ़ल है। आ एतऽ असली निर्भर करै छै सरकार कोनो रहो, दिल्लीमे सरकार है तऽ सरकार सम्पूर्ण जे सरकार है ओहि सरकारके दिशा के दऽ रहल यऽ? नरेंद्र मोदी। एखन जे मुख्यमंत्री भेलै, चाहे लालू यादव हो आ चाहे नीतीश हो, नीतीश के साथ चाहे भाजपा रहो कि नीतीश के साथ RJD रहो, लेकिन ई नहि कहि सकै है जे ई एहि सरकार ओहि सरकार जिम्मेवारी होय। अगर एहिठाम बिहार जिम्मेवारी है बिहार सरकार, तऽ बिहार सरकार मतलब नीतीश कुमार। जे सेंट्रल गवर्नमेंट नहि आगाँ बढ़त नहि। देखियौ, अहाँके सेंट्रल गवर्नमेंट आ राज्य सरकारके हिस्सा है। जेना अहाँ जे NH के उठेलियै, उत्तर बिहारमे 2004 के 3 के पहिले उत्तर बिहारमे एके गो NH रहै, जे बेतिया से मोतिहारी से समस्तीपुर बेगूसराय दने आ घुमि कऽ ई कटिहार दने आ फेर पूर्णिया तक जाय, एके गो सड़क रहै NH। आ जब 2002-3 में जे हम रहियै ओहि सड़क विभाग के राज्य मंत्री, अटल जी के सरकार रहै, तऽ एहि उत्तर देश भरमे 5500 किलोमीटर सड़क भेलै हिन्दुस्तान भरमे, जे सड़कके NH बनायल जाय। ओहि 5500 किलोमीटरमे से 1100 किलोमीटर बिहारमे लेलियै सड़क बनबै लए। 1100 किलोमीटरमे से 700 किलोमीटर गंगा के एहि पार है मिथिलांचलमे। एते NH जे देखै छियै से अटल जी के समय बनलै। NH 101, 102, 103, 104, 105, 106, 107, एते NH जे है से एके बेरमे बनलै। जाहिमे एहि मिथिलांचल एन्ने अपना एन्ने कोसी दने सड़क जे आब रेल चालू भेलै से तहिये काम शुरू भेलै। ई कोसीमे पुल जे है से नहि रहै तऽ जानकी गौरी चलै तऽ लोकके हियाँ से लऽ कऽ सहरसा जायमे 20 घंटा 18 घंटा लगै। आ मधुबनीके लोकके 3 घंटा लगै हइ, 2.5 घंटा सहरसा जायमे। तऽ ई विकास जे हइ ने, से हमर दृष्टि विकासवादी अइ कि नहि? अटल जी एहि मिथिला एते सड़को बनेलखिन आ सब लड़े जे मैथिली भाषाके अष्टम सूचीमे हमरा मिलना चाही, सेहो दऽ देलखिन। तऽ एहिठामके सड़को बनेलखिन, रेलो लाइनके बड़ी लाइन बनेलखिन, एते सब कुछ केलखिन, मैथिली भाषा देलखिन। लेकिन 2009मे जाहिठाम चुनाव भेलै, 2004मे, तऽ 2000के लोकसभाके चुनावमे एन्ने एन्ने मिथिलाञ्चलके सब सीट अटल जीके उम्मीदवार हारि गेलै। अच्छा, एक कदम रुक करै छी रोजगारके तरफ, जे बेरोजगारसँ बहुत आदमी बिहारमे बेरोजगारी छथि आ अखन जे छै से बीजेपी सरकार कतहु ने कतहु रोजगारके वादा कयने छलखिन हेँ। लेकिन अखन जे नीतीश कुमार गाँधी मैदानमे रोजगार देलखिन हेँ, जे ज्वाइनिंग लेटर देलखिन हेँ, तऽ लेकिन अगर ओकर पूछल जा रहल अइ तऽ नियुक्ति पत्र कहियो देल गेलै, आइ ज्वाइनिंग लेटर दऽ कऽ नीतीश कुमार कहि रहल छथिन, हम एतेकके रोजगार देलियै। देख, आब एकर तऽ लोक मूल्यांकन करू ने, जेना अहाँ कहै छियै से लोक मूल्यांकन करू। ई रोजगार कर्पूरी ठाकुर देने रहथिन। जते बिहारमे इंजीनियर रहै, मुख्यमंत्री बनलखिन 77मे, तऽ गांधी मैदानमे बुला कऽ आप ओहि समयमे वन टू ऑल एक एक इंजीनियरके बहाल कऽ देलखिन। जे 1977मे कर्पूरी ठाकुर बहाल केलखिन, तकर बाद एको कोइ इंजीनियरे नहि रहै बहाल हुए लायक। ओकर नाम भेलै जे बहाल कऽ कऽ सबके जे इंजीनियर रहै, जे इंजीनियरिंग पास केने, ओहि सब पासके बोलेलखिन गांधी मैदानमे आ सबके जे से ज्वाइनिंग लेटर भरा कऽ दऽ देल गेलै। तऽ ई बात एहिसँ रोजगार जे हइ से रोजगारके मतलब केवल नौकरी नहि हइ। समाजके जते आदमी पढ़तै, तकरा सबके जे नौकरी दऽ देतै, से कोनो सरकारके बसमे नहि हइ आ नहि दऽ सकै हइ आ नहि ओतऽके अर्थव्यवस्था चलि सकै हइ। रोजगारके मतलब हइ नौकरी एगो एक एक चीज हइ रोजगारके। रोजगारके मतलब हइ आर्थिक आमदनीके साधन, रोजगार कमाके जरिया। तऽ कमाके जरिया हइ तऽ आर प्रदेश जते हइ, ताहि प्रदेशके जे लोग हइ से कमाके जरिया खोजै हइ, छोटा मोटा उद्योग करै हइ, रोजगार करै हइ, बहुत चीज करै हइ। आ यही अपना मिथिलाञ्चलमे देखियौ, अहूँ सब दृष्टिके व्यापक करू। अहाँ चलू, आइ गामे गामे जे अटल जीके प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना बनलै, आइ पक्की सड़क आ पीसीसी बनलै, हमही जाहि समयमे बनली, तऽ हम जहिया 2004 से लऽ कऽ, आब बीचमे जो ओन्ने बनली रहै तऽ कम बेस रहै, लेकिन 2004 से लऽ कऽ 2000 जे की कहैए 19 तक हइ, 19 तक, तऽ 10 बरसमे अहाँ जाकऽ टीवीके लऽ कऽ मार करू, ई जतेक सड़क बनल यऽ से 10 बरसके अन्दरमे हम खाली प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना से ज़्यादा से ज़्यादा 95% गाँवके जोड़लियै सड़क से। आ आब ओ सड़क जे हइ से 5 बरस, 8 बरस, 10 बरस भऽ गेलै तऽ ओ सड़क टूटि रहल यऽ। आ ओ टूटे हइ तऽ बिहार सरकारके पूँजिए नहि हइ। नीतीश कुमार अपन ओतऽ बाँटै छथि, लेकिन जहाँ सड़क ठीक हइ तहाँ थ्री व्हीलर पर अपन जोगाड़ गाड़ीवला रिक्शा ठेला बना कऽ, फोर व्हीलर पर दोकान बना कऽ, आही मधुबनी जिलामे सैकड़ों लोग छै जो होम डिलीवरी वाला ओहि सड़क पर काम कऽ रहल यऽ। कपड़ा बेच रहल गामे गामे जाकऽ, सब्जी बेच रहल गामे गामे जाकऽ, मसाला बेच रहल गामे गामे जाकऽ, आ चना रखने है आ दूरे पर चनाके बुलबै है आ दूरे पर सतुआ पीस कऽ लोकके दै है। सामनेमे चना रखने है, ओहिठाम ओ लेलक, ओहिठाम पीस कऽ ताजाके ताजा, आधा किलो लू, 1 किलो लू। तऽ एक तरफ जे ई मिथिलाञ्चलके अन्दरमे ओहूमे ज्यादा जे अपर कास्टके लड़का छथि, सेहे सब ओहिमे बेसी मिलत अहाँके, बेसी मिलत, तेजस्विता हुनकामे छनि। तऽ अहाँ एहि माने देखियौ कि जे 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 नौजवान जे आइ अपन ई धंधा अपने से स्वरोजगार, छोटा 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 स्वरोजगार जे जीविका बना कऽ, मधुबनिएमे जीविका बना कऽ महिला सब कऽ रहल है, हम कहै जीविका होइ या स्वयं सहायता समूह होइ, आ ओकर अलावे जे ई किसान एफपीओ है, फार्मर्स प्रोडक्शन ऑर्गेनाइजेशन, एफपीओ है, तऽ से बना कऽ यही मधुबनीमे बहुतो छै जे काम कऽ रहलै यऽ। ये बर्मी खाद बना कऽ अपना अपनेमे काम कऽ रहलै, लेकिन बिहार सरकार के द्वारा ओकरा जे कोइ संरक्षण मिलतै, सहायता मिलतै, प्रोत्साहन मिलतै, प्रोत्साहन मिलतै तऽ रोजगारके समस्याके समाधान होतै। गाँव गाँवमे रोजगारके समस्याके समाधान निकलतै। सड़क बनलै, गाँवमे चलि जाउ, सड़क बनलै तऽ सड़क बनैके साथ साथ गाँवके किनारे किनारे लोग बसे लगलै। आ बिल्डिंग बनै है तऽ बिल्डिंग मटेरियलके दोकान सब बने लगलै। आब बिल्डिंग मटेरियलके, लोहाके, गिट्टीके, सीमेंटके, बालूके, लकड़ीके, ई जते है से सब सामान गाँव गाँवमे जाकऽ दोकान बनलै। तऽ दोकान बनलै तऽ ऊपर बड़का ट्रक ट्रक नहि जेतै? आ माल लऽ कऽ जाइ है बड़का ट्रक। आ बिहार सरकार एहिठाम अपना इंजीनियरके देने है जे रोडके नक्शा बना कऽ, भारत सरकार से जो अभी प्रधानमंत्री सड़क, ताहिमे रोडके नक्शा बना कऽ देने है जे चारि चक्का गाड़ीके, ट्रक, ट्रैक्टर वाला। हमही लड़लियै यऽ तऽ भारत सरकारके हमरा पासमे जवाब आयल जे भाई, हम जो ट्रैफिक डेंसिटी रोडके पीसीसी चाही 6 इंची, अहाँ जे कहलियै टूटे है, से रोडके कम से कम पीसीसी चाही 6 इंची, नहि तऽ 8 इंची। आ बिहार सरकारके इंजीनियर बनबै है 4 इंची। तऽ 4 इंची जे बनेतै तऽ ओहिपर एक दिन जे 8 चक्कावला, 10 चक्कावला ट्रक जेतै, एके दिनमे चूर चूर भऽ जेतै। तऽ किया जे कम पैसा लगा कऽ आ ज्यादा सड़क बना कऽ हम लोगके धोखा देबै जे हम एते बनेली? लेकिन सड़क बनाउ तऽ दीर्घकालीन होइ। जँ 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 सड़क बनैत गेलै तँ तऽ विकास बढ़तै, आ विकास बढ़तै तऽ तँ तऽ ओहिपर ट्रैफिक बढ़तै। तऽ आइ अगर ट्रैक्टर ट्रॉली गेलैए, ओहिपर मैक्सी गेलैए, पिकअप भान गेलैए, ओहिपर ट्रक जेतै, ओहि ट्रक पर के बाद ट्राला जेतै, लोहा सीमेंटके बड़का बड़का जेतै। तऽ अहाँ जे विकास करेबै बिहारमे, तऽ बिहार सरकार ने विकासके योजना भेजतै भारत सरकारके, आ भारत सरकार पैसा देतै। तऽ अखन तक तऽ एनडीए के सरकार छलखिन हेँ गठबन्धनमे, तऽ की लागि रहल अइ जे मतलब मुख्यमंत्रीमे कमी छलनि हेँ, जे इंजन छथिन तिनका कमी छलनि हेँ, जबकि इंजन कहै छथिन हम जिनकामे छलियै सएह हमरा कमजोर कयने छलथि। तऽ आब छथि ने बीचमे, तऽ सेहो आरजेडीमे गेल रहथि ने, तऽ कथी लए भागि कऽ एलनि एहिमे? मतलब जे आदमी बियाह केलकै आ एगो औरतके छोड़ि देलकै जे ई औरत दुष्चरित्र यऽ, हम एहिसँ करब, आ फेर वही दोसर औरतसँ केलकै आ फेर ओकरा छोड़ि कऽ पहिलुकी औरत लग गेलै कि नहि एकरासँ निमन इएह है, तऽ वही आदमीसँ ने पूछो, वही आदमीसँ पूछो कि जब भारतीय जनता पार्टी खराब रहै, एक बेर छोड़ि कऽ चलि एलै आरजेडी के साथ, तऽ फेर आरजेडी के बीचमे छोड़ि कऽ भाजपामे कथी लए एलै, कथी लए एलै? आ फेर भाजपाके साथ मिलकर लड़लै, तऽ फेर बीचमे छोड़ि कऽ आरजेडी मे कथी लए चलि गेलै? सवाल सवाल बिहार के जे बुद्धिमान मतदाता है, ओहि मतदाता के चिंतन एहि पर करना चाही। तऽ की लागि रहल अइ, केन्द्रमे आ राज्यमे अगर एक ही सरकार होय तखने विकास हेतै? पक्का। यूपीमे जेना एक ही सरकार छथिन तऽ विकास बढ़ल छै, बिहारोमे अगर उएह सरकार रहथिन जे गवर्नमेंट सेंट्रलमे छथिन तऽ विकास हेतै जनता? हँ। दोसर देखियौ जे भारत सरकार दै है 60% आ राज्य सरकार 40%, माने हम देली अहाँके 60 रुपैआ, अहाँ लेब 40 रुपैआ, तऽ अहाँ अपन जते 40 रुपैआ लेब तते हम 60 रुपैआ देब। तऽ हमर जे 60 रुपैआ तब तक नहि खर्चा होत जब तक अहाँ ओहिमे 40 नहि लगेबै। हम देली चाउर, अहाँके दिअके दालि, तऽ अहाँ दालि देबै, हमर चाउरके भात तखने बनतै ने, जे दालि बनतै तऽ नहि ने पंचके पत्ता पर जेतै। तऽ हमर चाउर तऽ घरे घरे पड़ल यऽ, आ बिहार सरकार दालि देबे नहि करै है, आ कहै जे दिल्लीके सरकार पैकेज दो। कथी पैकेज दो? पैकेजके मतलब की है? रुपैआ, जे हमरा रुपैआ दो, अपना मन के मर्जी, अपने हाथ डोई, अपने सब कोई। नरेंद्र मोदी कहे पैसा नहीं देंगे हम, सड़क बनाने का 200 किलोमीटर या 500 किलोमीटर सड़क बनाएंगे, आप सड़क बनाने में हम प्रोजेक्ट देते हैं, आप जमीन दीजिए, हम बनवाएंगे। तऽ जेना माननीय हुकुमदेव नारायण जी कहलथि हेँ जे 1977मे ही जे आइ हम चर्चा केलहुँ हेँ जे ओतऽ सुरक्षा बलके तैनाती होबाके चाही, सुरक्षा प्रदान करबाके चाही, आ जे मधुबनिएमे पड़ैए आ नेपालके मधुबनीके बॉर्डर, जे 1977मे ही ई लिख देने रहथिन, लेटरके द्वारा देने रहथिन जे एतऽ सुरक्षा बल होबाक चाही, आ जाहिके हिनका हम एखन तक खेद छनि जे एखन तक ओ नहि भेलैए, जाहिके कारण एतेक भ्रष्टाचार बढ़ि रहल अइ।